एहि एन जी ओ के लऽ कऽ, एहि एन जी ओ के आइ आगू बढ़बैत हम बिहारमे एक छोटा सा उम्मीद लऽ कऽ एलहुँ हँ जे केओ भी बच्चा अहाँके भीख नहि मांगे, केओ भी बच्चा भूखा नहि सोए। ई हम एन जी ओ ऑलरेडी 2 सालसँ काज कऽ रहल यऽ, जाहिमे हम जा जा कऽ विजिट करै छी, गरीब जकरा देखलहुँ जे अपना नजरियासँ गरीब लागल तिनका उठेलहुँ आओर हुनका सहयोग करलहुँ। लेकिन ई गोटाके जागो मैथिलमे हमसब एखन उपस्थित छी दरभंगामे। दरभंगामे रिलायंसके जे छै से स्मार्ट बिग बाजार छै आओर एहि जगहपर मे एखन जतेक भी गरीब बच्चा छलैए तकरा जे छै से अहाँके हेल्प टीम इंडिया फाउंडेशनके तरफसँ हुनका सब गोटाके जे छै से उपहार भेटलनि यऽ आओर हुनका सब गोटाके जे छै से एकटा आश्वासन इहो भेटलनि यऽ जे जे आदमी शिक्षित नहि छी, हमहूँ चूँकि किछु देरसँ एहिठमा छलहुँ हँ तऽ सुनलियनि यऽ हिनकर सबके बात, जे आदमी शिक्षित नहि छी हुनका सबके शिक्षाके आगू जे छै से प्रदान करथिन। एहि सब विषयमे हमरा सबके सङ्ग एहिठमा आओर व्यक्ति सब छथि, एहि टीमके मेम्बर सब, हिनका सबसँ हमसब जानकारी लेबऽ चाहब जे ई सब जे छै से की केना करै छथिन आओर एकर की केना प्रावधान छै, ताहि सबके विषयमे जे छै से बातचीत करब। सबसँ पहिने जागू मैथिलमे अहाँके बहुत बहुत स्वागत यऽ। जी जरूर। अपन परिचय पहिने दऽ देतहुँ। हमर नाम भेल अहाँके रजनीकान्त झा, हम हेल्प टीम इंडिया फाउंडेशनके अहाँके मेम्बर भेलहुँ आओर एहि अवधिमे हम अहाँके कहब चाहब कि हमसब जेनाकि लोकल एरियामे जाइ छियै आबै छियै तऽ बहुत एहन तरहके बच्चा देखै छियै जे अहाँके मेडिकलसँ प्रभावित छै, अहाँके एडुकेशनसँ प्रभावित छै। आइ हमर बिहार बहुत पिछड़ा योग्यमे गिनल जाइए, हमर शहरके बहुत गन्दा कहल जाइए। तऽ हमर ई एकटा छोटा सा उद्देश्य रहत जे एहि एन जी ओ के लऽ कऽ, एहि एन जी ओ के आइ आगू बढ़बैत हम बिहारमे एक छोटा सा उम्मीद लऽ कऽ एलहुँ हँ जे केओ भी बच्चा अहाँके भीख नहि मांगे, केओ भी बच्चा भूखा नहि सोए आओर केओ भी बच्चाके एहन नहि होइ जे ओ अहाँके शिक्षाके दुआरे अभाव रहि जाय या फिर शिक्षाके त्रुटि होइ बिहारके हमर बच्चा सबके। हमर ई help team India foundation Benipur दरभंगासँ अवस्थित भेल यऽ, एतऽसँ ई अहाँके आगू बढ़ल हँ आओर हमर सबके उद्देश्य एकर टीम बम्बइसँ लऽ कऽ दिल्ली आओर अहाँके बिहार दरभंगा एहिमे पूरा कार्यरत यऽ। एहिके विधि आगू हमसब एकरा फ्री भोजनालय सेहो लगवायब आओर अहाँके एकरा बहुत शिक्षाके ऊपर हमर सबके सबसँ ज्यादा मोटिव यऽ आओर हमर शिक्षाके लेल बिहारके हम सबसँ आगू लऽ कऽ जायब, इएह हमर मेन उद्देश्य रहल। एहि एन जी ओ के आगू बढ़बैके दुआरे हमसब बच्चाके एतऽ बजेलहुँ, उत्सुक केलहुँ, प्रलोभन देलहुँ जे अहाँ पढ़ाइके लेल आगू हो आओर जागरूक हो। देखियौ, धन्यवाद। आदमीके जे छै से बहुत रङ्गके विचार आबै छै। चूँकि आदमीके कोनो भी आदमी जे छै से लगभग एखन जतेक भी आदमी छथिन लगभग ओ गरीब नहि छथिन, हुनका पास बहुत सामर्थ्य छनि, लेकिन जे गरीब छथिन हुनका ओ मदति नहि करऽ चाहै छथिन। आओर अहाँ सब अगर सामने एलियै यऽ एकर जे छै से की मानि लिअ अहाँ सबके केना मोटिव भेटल हन, अहाँ सबके केना एकर जागरूकता अपनामे आयल हन? जखन हम एहि चीजके लोगके मार्केटमे एलियै, जखन जमीन पे एलियै एहि चीजके लऽ कऽ हमसब, तऽ बहुत आदमीके देखलियै जे बच्चा जे छै से बहुत गलत दिशाके ओर घुमि रहल छै, नशा भऽ गेलै, बहुत एहन गलत दिशा छै जाहिके ओर बच्चा जा रहल छै। तऽ हमसब उम्मीद केलियै यऽ जे अगर ई एन जी ओ के स्थापित कयल जाय तऽ एहि एन जी ओ के लऽ कऽ हमसब एडुकेशनके लेल बच्चाके ओकरा उत्सुक कऽ सकै छियै। एना अगर हम ककरो लगमे जेबै एन एडुकेशनके लऽ कऽ जे हम अहाँके बच्चाके पढ़ायब, अहाँके बच्चाके आगू बढ़ायब, तऽ ओसब नहि एता आगू। आइ अगर हम एन जी ओ खोललहुँ हँ, एहि एन जी ओ के लऽ कऽ हम ओहि बच्चाके प्रेफर करै छियै, ओहि बच्चाके आगू बढ़बैके हौसला दै छियै आओर पढ़ेबै हमसब, ताहि लए कऽ हमसब एहि एन जी ओ के आगू बढ़ा रहल छी। आओर अहाँ सबके जे न्यूज दर्शक छी, देखै छी, तिनका सबसँ नम्र निवेदन रहतै कि हमर सबके सहयोग करी आओर एकरा आगू बढ़ाबी। जे भी बच्चा अहाँके एडुकेशनके लऽ कऽ, मेडिकलके लऽ कऽ या फिर खान पानके भी लऽ कऽ अगर ओ सक्षम नहि छथि तऽ हमरासँ जरूर सम्पर्क करी। हमरा जहाँ यथासम्भव हम हुनका हेल्प करबनि आओर जतऽ तक हेतै एडुकेशनके मैटरमे हमसब आगू हुनका साथमे साथ देबनि। बहुत नीक एखन ई जे छै से बातचीत कहलथि। आओर एहि बातचीतके दौरान एकटा हमरा जे छै से मोनमे जिज्ञासा सेहो भेल हन जे जे गरीब छै ओकरा सहायता जरूर भेटबाक चाही, लेकिन जे अमीर छी हुनका सहायता करबाको चाही, तखने जे छै से एक दोसरके भलाइ हेतै। अगर अहाँ सुखी सम्पन्न छियै तऽ सिर्फ इएह टा मायने नहि छै, अगर अहाँसँ कोनो आओर व्यक्ति अधिक जे छै से खुश होइ छथि, सुखी होइ छथि, अहाँके द्वारा किछु देलासँ अगर हुनका लाभ भेटै छनि, तऽ एहिसँ नीक तृप्ति किछुमे नहि छै। एखन जे छै से हमसब एहि जगहपर मे उपस्थित छी दरभंगामे आओर बहुत रास बच्चाके जे छै से ईसब बहुत किछु जे छै से सहयोग केलथि यऽ। आओर ई जहाँ तक हमसब जे छै से एकर अहाँ सब जे छै से टीम, मानि लिअ ई शिविर जे छै से कतऽ कतऽ लगबै छी आओर कोन कोन क्षेत्रमे जे छै से आइ दिन जाइत आबैत रहै छियै? देखियौ, नमस्कार, हमर नाम भेल दुर्गा चरण झा आओर हम ई संस्था एनजीओके को संस्थापक छी। जेनाकि कहलखिन संस्थापक छथिन ई, जेनाकि कहलखिन जे ई हमर एनजीओ ऑलरेडी 2 सालसँ काज कऽ रहल यऽ, जाहिमे हम जा जा कऽ विजिट करै छियै। गरीब जकरा देखलहुँ, जे अपना नजरियासँ गरीब लागल, तिनका उठेलहुँ आओर हुनका सहयोग करलहुँ। लेकिन ई जे आइ हमरा सङ्गे रिलायंस डिजिटलके, रिलायंस रिटेलर स्टोरके टाइ अप भेल छलै, जतऽ एकटा इवेंट कयल जेतै, जाहिमे गरीब बच्चाके किछु खान पानके सेवा ओतऽ देल जेतै, तऽ जतऽ सम्भव छलै, जतेक बच्चा ओतऽ मिल पेलै, ओतेक तऽ हम कऽ चुकल छी। जे सामान नहि भेटलै, ओ सामान हम रेलवे स्टेशनपर बँटवारा कऽ देबै। ई एनजीओ अलग मोटिवपर काज करै छै। ई आओरोके तरह नहि छै कि जेनाकि मतलब एक तरफा हम चलि रहल छी। हम जामे तक अपना नजरियासँ नहि देखलियै कि लोग सचमे ओ गरीब छै, ओकरा जरूरत छै, तामे तक हम एहिमे सहयोग नहि दै छियै। हम एक तरफा नहि करै छी। हमरा एखन कोनो फण्डके जरूरत नहि यऽ। हमरा लग जतेक सक्षम यऽ, जतेक यथा सम्भव जतेक हम छी, ओतेक हम सहायता कऽ रहल छियै, आगुओ करैत रहबै। अच्छा, ई हम अहूँसँ ई चीज जानकारी लेबऽ चाहब जे अहाँ सबके ई मोनमे विचार केना उत्पन्न भेल छल? विचार उत्पन्न होइके दू गो तरीका छै। पहिला जे हम ओतऽसँ चलै छलियै, गाँवोमे यही देखैत हेबै जे किछु बच्चा कचरा चुनै छै। ओ कचरा चुनै छै तऽ किछु ने किछु तऽ ओकरा लग परिस्थिति एहन हेतै, जाहिके वजहसँ ओ कचरापर गेलै। तऽ ओ परिस्थितिके हम जानैके दुआरे जखन हम किछु बच्चासँ ओ परिस्थिति जानलियै, तऽ मुद्दा ओकर निकललै ओकर गरीबी। तऽ हम कहलियै, ओ बच्चा पढ़ैके टाइममे कचरा चुनि रहल छै, यदि हम ओकर ओ गरीबीके किछो सुधार कऽ सकी तऽ बढ़िआँ छै ने, कि ओ कचरा छोड़िकऽ, कचरा चुनैवला तऽ आओरो आदमी भऽ सकैए, लेकिन बच्चा जे आइके आबै कालके भविष्य यऽ, से बच्चा कचरा केना चुनतै? ताहिके वजहसँ एकटा तऽ मोटिव एतऽसँ भेल। दोसर मोटिव ई भेल जे यदि हमरा सहायताके वजहसँ ककरो जिन्दगीमे बदलाव भऽ सकैए, तऽ किया नहि कयल जाय? आओर अपन समय निकालिकऽ हम किछु समय अहियोमे दै छियै। हम खुद अपन काजमे कार्यरत छी, तकर बादो किछु समय हम अपन दै छियै आओर आशा करै छियै जे जे केओ दर्शक छथिन, यदि हुनका सम्भव छै तऽ ओहो कनि समय अपन ई संस्थामे दी, जाहिके वजहसँ हम आओर ज्यादा उन्नति कऽ सकी आओर बेनीपुर दरभंगाके नाम रोशन कऽ सकी। चलू, बहुत नीक अहाँके जे छै से विचार लागल। आओर जतेक भी दर्शक देख रहल छी, हुनका सब गोटासँ आग्रह जे अहाँके स्क्रीन परमे ई हिनकर सबके नम्बर हैत। अगर यदि अहूँ अपन सहयोग करऽ चाहै छी तऽ अवश्य जे छै से सहयोग करी, ताकि एकटा गरीबके अहाँके तरफसँ अगर भलाइ होइ छै तऽ ओहिसँ नीक कोनो भलाइ नहि छै। सङ्ग सङ्ग एकटा छोट छिन आओर निवेदन करब जे जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी, ओ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ ली आओर बेल आइकनके दबा ली। आओर जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी, ओ फेसबुक पेजके लाइक कऽ ली आओर वीडियोके अपना मित्रक सङ्ग